सब बना दै छियै आ ताहिके बाद जाइ छियै गरमे गरम भात दालि आ चोखा खूब मिरचाइ सब दऽ कऽ गोट सब दऽ कऽ फोरन पकाए कऽ आ तखन बनेबै। देख, लगा देलकै, पथा लगा देलकै। ई सब छोड़ू, पहिले खाइ लेला। खाइ लेल एखन नहि बनलै। कथी कर छै तऽ देर? देखै नहि छथिन, इहाँ सब बनबऽ लगलै तऽ इहाँ सब लेट सेट लागि गेल। मतलब बुढ़वा के हमेशा जे अहाँके बीपी बढ़ाबे पड़ऽ लगल छै, बढ़ाबे पड़ऽ लगल छै। नहि जाइ छी, ई सब बना कऽ जाइ छी, भात दालि चोखे बना दै ये छियै, एहि गरमे सबसे गरम। ओनाहितो तऽ हमरा खुंदक रहे। ई सब करनाइ जरूरी है, बनेनाइ जरूरी है। हिनका खुंदक छनि ने, ई बूढ़ सूढ़ भेलखिन, लेकिन हमरा सबके नीक लागैया। हँ, जोरे चीज तऽ पड़त तब ने, जोरे चीज तऽ पड़त तब ने। एहिमे तेल के तेल जे कंटर के कंटर खाली कर। हँ, तऽ लागै छै इएह दै छथिन तेल आनि कऽ, हिनके नहि। बड़का टेंशन छै। ये कोई आने है, घरे वाला आने है, लेकिन आने तो है, पैसा तो बर्बाद होते। हँ, तऽ लोक खेतै ने, लोक ओ सब छोड़ू, खाय लेला, झूठे के हमरा से अथी नहीं करू। खाय लेल एखन नहि बनलै, जाइ छियनि भात दालि बना देल, भात दालि चोखा। मतलब अभी कुछो नहीं बनले है? नो। ये 12-1 बजे वाला है, तो कथी करे छलियै? कथी करै छलियै से देखाइ नहि दै छलै, कथी करै छलियै। जब हाँ? बुझै छियै नहीं समझै है अकेले, तऽ किया करे लगै तऽ छी? छियै अकेले तऽ करतै कि हमरा दोसरा काटि कऽ, से कहू ने। तऽ करती रहे आधा एक किलो के कथी करती रहे। जरूरी है 10 किलो के करनाइ है? करब नहि तऽ जतेक मन है ततेक एक मन के जाओ, करब। ई छोड़ दियौ, सुना दे, फेंके खाना खाओ। फेकेतै केना? जाइ छियै बना दै लए, ई कहलखिन तऽ तुरन्ते चलि जेबै? हँ, तऽ रुकू। मतलब बुढ़ बाटे नहीं। 10 मिनट रुकि जाउ, जाइ छियै बनेबै। भात दालि चोखा कहलियै तऽ बना देबै, जल्दी बनि जेतै। एक तरफ भात दऽ देबै, एक तरफ दालि दऽ देबै। अहाँ कंप्यूटर छै कि एके बेर बना देबै आ बनि जेतै? हँ, तऽ नहि 10 कंप्यूटर मिनट। छियै तऽ हम तऽ नौकर नहि छियै, तहन क्या आबै छै? नौकर नहि छियै तऽ कथी? हँ, तहन तऽ जाउ ने दोसर बेटा को मरि गेल, जाउ ने दोसर लोग, हमही टा छियै। दोसर में समेत ने तऽ ओकरो भेटै। हँ, तऽ केहन केहन हुलकी मारैया, केहन देखैया, से देखै नहि छियै? अहाँ से हँ? नीके। अहाँके अगर दिमाग कहू तऽ हँ अहाँ से हँ नीके। तऽ हमरा से नीके छै, तहन जाउ ने। किया छोड़ि देने यऽ? किया लतिया देने यऽ? हँ, किया लतिया देने किया यऽ? ने सएह से पूछै छियै। किया ने सएह से पूछै छी? की पुछबै? हँ। वएह छोड़ा के मुंह ठोर देख के बुझियौ हम बुढ़बा है। हँ, तऽ नहि छै जरूरी मुँह पर देखै के। ई अहाँके ने दुनिया है, अहाँके पिलुआ करत। ये ठीक छै दुनिया ने? दुनिया हारे के पिलुआ तऽ एहि करत। घर में रहबो नहि करत। हँ, बाप रे, अहीं रहबो घर नहि बनायल करत। छै? अहीं घर बनेने छियै ने? कएटा रुपैआ बाप देने बना के रहियै? देने, नाना दादा घर बनेलक। वाला सीना ठोकि कऽ कहबै घर वाला बनेने घर छै, ठीक वाला छै ने? बनेलक, बाप रे। हँ, आ बाप कनि दादा पर जायब ने। 10 साल से 5 साल से कमाए की लगल घर हँ, वाला घर। तऽ 10 साल से 5 साल से कते बुढ़बा कमेलियै घर के? बुढ़बा, बुढ़बा के बहू। कहै छै बुढ़बा, बुढ़बा के ए बहू। साउस भने नहीं है। कहै छै अपना लए नहीं लला है, ली चलि आ गेलै, गोइठा बिछा अच्छा चला भेलै। ली। बहस सीखत कोई अहाँ से। हँ, बुझलियै? बहस सीखत जाउ, कोई हमरा से। छोड़ू, नहि तऽ हम फेंक फेंक दे बुढ़बा भऽ के गेल तऽ छै। चढ़ले। देखथुन, अगर ओहिमे हाथ लगेलखिन ई एखन, तखन जेल से की भऽ करबै? जेतन, बेजाय बात भऽ जेतै। देखै छियै केकरा बाप में तऽ एकदम मतलब छै जे गार्जियन के फेकै कोई नहि छै। वैल्यू। गार्जियन के वैल्यू जन गार्जियन घर पूरा के हम लसारि देबै पूरा। कन देखो ने सर, देखो ने सर, बाप में जेकरा बाप में फेर बाप दादा पर नहि जाओ, हमर ओना बीपी हाइए रहै। अहाँ जेबै, हम छोड़ देब अहाँके बाप दादा के। की चाहै छियै? नहि की देब चाहै हम छियै? बना कऽ खाइ लेल नहि देब। हम नौकर नहि छी। हमर जखन घर वाला आयत तखन बनायब, लोक आबे बनेबे नहि करब। आबे दियौ छोड़ा। हँ, तऽ आबऽ दियौ ने, आबऽ दियौ। बुझियौ आइ मुर्गी लड़ाई महाभारत होबे। हँ, तऽ हुअ दियौ ने। होबे करतै। हमहूँ देखै छियै कते महाभारत जके जीतै हुरैक कते हुरैक के जे आबे है। हुरैक के आब ने होय। हँ, ओ हमही टा छी कहलहुँ तऽ एक सए बीस। ये बड़ बुजुर्ग पर के दया करियौ। हँ, तऽ दया केलहुँ तखन, लेकिन अहाँ नहि छी दया बड वाला। दया करै छी, नहि छी जखन दया उकैट वाला। रहल छी। हँ, तऽ उकटब ने अहाँ, आँय? ओकरा तऽ पूजा करब हम। पूजा करब। हँ, एहि गाँवमे एहन ककरो ससुर हेतै? हँ। से तऽ पता ही सएह नहीं, तऽ से पता है अहाँके नहीं नहि कि पता गाँव यऽ, टहल ठीक के छै ने? देखियौ, अहाँके नहि टहल पता के पहले यऽ। देखियौ। आ हे, अहूँ जे बुझै छियै जेना दोसरा पुतोहके किछु भी कऽ दै छै आ चुपचाप सहि लै छै, से हमरा नहि सोचियौ। हमरा पता है। हँ। अहाँ एना नहीं सुधरे वाली हँ छियै, बुझलियै? हँ, हम आ नहिये सुधरे वाली छी। सुधर ही पड़त नहीं। हँ, हम सुधरतै। नहि छियै सुधरे वाली, ठीक छै ने? भेट देने छै। हँ? कथी बोले? देखियौ अच्छा। तऽ, देखियौ तऽ, ई घुरे घुरे के हमरा अखन लड़ाइ तक भेलै पड़ल। ने? नहि भेलै। हँ। हँ। भऽ गेलै बस। अथी फैक्ट्री खोलि, फैक्ट्री। ओ फैक्ट्री केला खोलबै? अपना पेट सब तऽ अथिये नहि होइ छै, आब फैक्ट्री कथी खोलबै? रे ओएह ओहिके दुआरे। चक्कर में हियाँ पेट में चूहा कूदि। ओएह दुआरे हमरा की तऽ माय बाप सबके खानदान टूटल जाइए। और छोट छोट बात के लेल जे छै एना जे छै लड़ाइ झगड़ा करबहक तऽ अच्छा लगै छै? हम ही छोट कहलियै हौ, कखनो काल के मोन भऽ जाइ छै, कखनो पाबनि तिहार आबि गेलै, किछो भऽ गेलै, पाहुन तहुन आबि जाइ छै तऽ दिक्कत भऽ जाइ छै, तऽ पहिले बना लिअ, घरमे रहतै तऽ ठीके रहतै। तऽ इहो कहि देलियै कि खाय लए नहिए बनायब। हौ, आब एकटा काम करतै तखन ने हौ, आँय? नहि, हम मशीन छियै। जे हम एम्हरो अपन करबै, के ओम्हरो घरक करबै। काम बनि जाइ भानस तब कोइ पहिले ई काम सब होइ छै जे रौद रहै छै लोक टाइम से बना धिया के पुता दै तऽ छै। छह ने हम तऽ चाहै छियै कि वर्षा होय लगे पूरा खराब। देख लियौ, देखै छियै पूरा ने, खराब भऽ जाय। देखै छियै ने, मुँह बज्जर करतै एकरा। जकरा पेट में की कहू अखन हम? पी नुकसान हेतै जे एकरा। हैं? भने हो जेतै, भने नुकसान हो। बाप रो बाप। आ जा। आइ काल्हिमे एगो एतेक टाके तोड़ि कऽ नहि देबै से हम कहि देलहुँ, ठीक हमरा छै ने? टूटबो नहि करे, हम हमरा जाइ छी, शौको नहि। जा जा, मार्केट से समोसा खाइ खा छी, लो। जाइ छी, भात दालि चोखा बुझलक? बना दै साखा। नीक लागत तैयो कहीं जल- आ नहि नीक लागत तैयो हम भात दालि चोखे कुछो तऽ बना, जाइ। कुछ तऽ बना। बना दै छै, आधा घंटा लगतै तऽ ओहिमे सब पहिले- तोरे चढ़ेला बढ़ेला। बाप रे जे मन कह जे से करै हो। सब हमरे चढ़ेला। का करे, का करे? ओ कनि मनि कहिए देलकै, कहियो देर सवेर भऽ गेलै तऽ ओहिमे खाइ बाप के जे गाड़ी से उधलक से पर पूछल हाँ? आ दुन गान गाबै छ मतलब तू नहीं किछु कहने बा, तू किछो नहीं कहने नहीं बा। नहीं तू हम तऽ तऽ मूर्ति मरा छह। लाठी तोड़ देंगे एकरा पीठी पर। गंगा जल के बोतल उठैती? छोड़ ना। हाँ? उठैती गंगा जल, गंगा छोड़, छोड़, के बात। बोतल, हाँ? सब खाइ सुर छी। पर इल्जाम सुर लगै छै। कसम खाउ। सुर पर।